हमसभ न्यू जर्सीमे रहि रहल छी। छठिके एकटा सबसँ पैघ विशेषता छै जे एहिमे कोनो जाति वर्ण कोनो भी अहाँके दुःख या तकलीफ या अपाय या कोनो भी या ओहिसँ अहाँके भेदभाव नहि कयल जाइ छै। सबके ई पाबनि होइ छै, सब ई छठि मैयाके पाबनि ओतबी पवित्रतासँ मोनसँ करै छै जतबी कि केओ कहथिन कि हम बड्ड पैघ छी तऽ करै छी। जे गाममे देखलियैए सब अपन घाट सजाबै छै, जकरा नहियो किछु छै तऽ ओ फूलो पानसँ सजा लै छै, जकरा बहुत किछु छै तऽ लत्ती फत्तीसँ सजा लै छै। आओर एहिमे दूटा भगवानके पूजा होइ छनि, उगैत सूरज आओर डूबैत सूरजके पूजा होइ छनि। आओर छठि मैया जकरा कि कात्यायनी माँ सेहो कहै छै, हुनकर सेहो पूजा कयल जाइ छै। ई व्रत हमरा ज्यादा तऽ कहानी अन्दरके नहि पता, लेकिन एतेक पता यऽ कि ई व्रत कयल गेल छलै जखन अहाँके पुत्र नहि हुए, अहाँके कोनो दुःख तकलीफ यऽ जे अहाँके परिवारसँ जा नहि रहल यऽ, ओहि लए अहाँ अगर अहाँ मोनसँ राणा मैयाके, हुनकर नाम राणो मैया मैथिल मिथिलामे कहल जाइ छै, अगर अहाँ करू तऽ अहाँके ओ जरूर अहाँके करता, अहाँके ओ आशीर्वाद देती। तऽ हमरा एहिसँ बहुत अपन भावना जुड़ल यऽ, बहुत इमोशनल हम छी एहिसँ। पूरा हम अपन बचपनसँ लऽ कऽ देखेलहुँ तऽ हमरा कनि हम भावुक भऽ जाइ छी, लेकिन हमरा छठिसँ बहुत हमर आस्था, हमर बहुत अपन अन्दरके बचपनसँ फीलिंग जुड़ल यऽ, तऽ हमरा बहुत नीक लागैए एहि जगहपर आबैमे, एहिके हिस्सा बनैमे। छठि मैया सबके आशीर्वाद दैत, सबके खुशहाल बनै, परिवारमे खुशी बनल रहै। धन्यवाद।